जाइ छियै कहबै जे सब दिना कहै छलै हँ जे माछ नहि खियाबै छै तऽ खस्सिएके खायब। आइ कहबै ग जे जे तो मांस मांस करै छलै हँ आ देखी हम बड़का खस्सी आनि देलियौ ग, जे जे मन होइ हो से से खो। एगो खस्सी तऽ 2 महीना 3 महीना चलतै। एक दिना कान काटि कऽ तरकारी करबै, एक दिना नंगरी काटि लेबै। हमरा घरे बहुते दिनके तरकारी बचि गेलै ग, बड़ छटपटाइ छलै। एहन जुगती केलियै ग जे हम एके गो खस्सी ने 1 महीना तोरी तरकारी खबै, तरकारीके कोनो दिक्कत नहि होतै। जाइ छियै कहला मौगीके, गे मौगी देखी खस्सी आनि देलियौ ग, ई खस्सी ततेक महगा है जे तोरे लागी कीन कऽ अनलियौ हँ, एकरा 700 रुपैआ दाम कहबै, पतियाइए जतै ग। जाइ छियै। कतऽ गेलही गाय? सुनै छी गा कहिया छी ई बैके बाड़ी ने जाइया, देखी ने कते निमन चीज अनलियौ ग, खस्सी अनलियौ ग कीन के। कथी खस्सी अनलियौ ग? हाय देखिए हमरा तो ये नी घूम जाए देखा दे केहन है ग, निमन है? है पागल कहीं के तो बकरी है। आय बकरी है कहीं खसी? वाह, हम तऽ खस्सी कहि कऽ लेने छली। अरे सुनही ना, हम सोचलिए ग कथी तोरा जम्मे दिना माछ मांस चाही ना, हम कहलिए जे एगो खस्सी लेबै तऽ ओकरा लगले जे है से सखाप भऽ जेतै। ताहि दुआरे सोचलिए ग जे खस्सीके मताइरे लऽ लै छी, साले साले बियाइल जेतै आ अपना सब काटि कऽ खैने जाय। पागल कहेगा। कहै नहि छियै? आ एगो बात कहिया देखी, एगो खस्सी होतै ने तकरा 3 महीना अपना सुन खाली 2 बुटी का मांसे खाए, 3 महीना चलते ग। 3 महीना केना चलते एकटा खस्सी? जा केना नहि चलते, देखी एक दिना एगो कान काटि कऽ खा लेबै, दोसर दिना दोसर कान कटबै, तेसर दिना एगो गोड़ काटि लेबै, आँय चारिम दिना जे है से पेटमे का छल्ला निकालि लेबै, पाँचम दिना यतरी भोतरी तऽ कते रहैए एतबे टटा टुकड़ा पारि पारि के जे अपना सब खबै ग। भगवान अहाँ तऽ साफे बुद्धू छियै आदमी, और सही कहे अहाँके दिमाग नहीं है कहीं। दिमाग नहीं है तो नहीं बुझै छी ग। हम जे खस्सी लिअ ला गेल छलियै ने, 700 ने ओकर मतारि भेट गेलै ग, तऽ खस्सी छोड़ि देलियै ग आ ओकर मताइरे लऽ लेलियै ग। है पागल पागली सही में सात सौ में कहाँ मिलते? 700 में तो एगो अथी मुर्गो के बच्चा नहीं मिले है। ताहि दुआरे तऽ कहै छियै हम बड़े बुधियार छियै ग, दोकान में जाके ओकरा से दाम पूछै छियै आ नहीं पटै है तऽ पनिये फाटि कऽ खा लै छियै ग। दिमाग है कि ढक्कन? दिमाग नहीं है। 700 में कत्तो से ले लिए? कुछो भेल है तो एकरा तैला दऽ देने हेतै। कुछो नहीं भेल है तो घरे जाके बान्हि दही ने, ले घरे जाके बान्हि दही। बलगर है बलगर जो बान्हि आगे बान्हि लेते। आइए हमर बकरी क्या ले ला, बकरी हम नहीं रखना, हमर बकरी है। यहाँ पागल छियै? पागल हम नहीं छी, सही में हमर बकरी है। एक तो हमर हमर बन्हाई छिन महिला के बेचे ले रहा है, यहाँ हमर घर वाला के मजाक उड़बै मजाक छियै। पूछियो ना आइए। ए कथी कहई? सही कहै है? हाँ मजाक के लिए ग। देख रही है ब्रो, हम जाइ छी, चल बकरी चोरा कर एबे, मन में विचारो न लगी है। मजाक कइने छलियै ग। ई हले मजाक करै छियै? आय यहने काज करै छियै, चोरी चकारी लूटपाट। आय हम तो सोचली कनी बच्चा मन के आदमी है तै दुआरे बियाह कैले, की पता हमरा डाका चोर है। ये ना तो ये नहीं कैला काज मारै करते छै। गांव घर में गांव समाज में की छाप रह जाते? आय दिमाग तो हेबे नहीं करी। हम तो कहली अहाँ सज्जन छी ना, यहाँ तो दुर्जन छी। दुर्जन सुन ना, सुन ना, कथी सुनिए? या ना कैला कपड़ा जका धोआ लगै छै तहु ओना नहीं चोरी चकारी नहीं करे पड़े है, नहीं खेबे, नहीं खेबे मांस मछली, सागे सब्जी खेबे। कहलियै ग जे मजाक केने छलियै कोन ग। मजाक? कोन उन उन वाह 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 कोन भाई गई। मजाक करते? आय चोरी चकारी वाला मजाक करते? चलू अहाँ के हम घरे ठीक कर छी। चलू मांस खाइ के मन। मांस खेबे, चलू ना हम अहाँके गुड्डी गुड्डी खियाबै छी। नमस्कार। अपने सब ई वीडियो देखलिए केहन लागल? जँ नीक लागल तऽ अपने सब ई चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब के बगल में हाथ घंटी है तो घंटी के दाबि दाबि ऑल कर देबै, तब हमरा एकदम। सबके नया नया कॉमेडी वीडियो जरूर अहाँ सबके गाड़ी में चलि आयत। हाँ, तऽ अहाँके बेल आइकन हाँ। दबेनाइ नहि बिसरब। खोजऽ नहि पड़तै, अपने मने नोटिफिकेशन चलि एतै, ताहि बेल आइकन के ऑल में एकदम क्लिक करब। आ सम्पूर्ण साथी से आग्रह है जे अपने सब हमरा सबके पूरा टीम के सपोर्ट करियौ करियौ। आ चैनल सबके आगाँ बढ़बियौ। नमस्कार।